सीबीआई तत्कालीन रेल मंत्री लालू प्रसाद यादवक कार्यालय में भेल जमीनक बदला नौकरी घोटाला मामला में नई दिल्ली के राउज एवेन्यू स्थित विशेष न्यायालय में दोसर चार्जशीट दायर केलक अछि, जाहि में तत्कालीन रेल मंत्री लालू प्रसाद यादव, पूर्व मुख्यमंत्री राबड़ी देवी, उप मुख्यमंत्री तेजस्वी यादव सहित 17 गोटे के दोषी मानैत नामजद अभियुक्त बनाओल गेल अछि। से वीडियो में यह खबर सविस्तार कहब, इहो कहब जे एहि मामला में ककरा ककरा नामजद कयल गेल अछि। बस अपने लोकनि वीडियो के अंत धरि बनल रही। मुदा आगू बढ़बा से पहिने नमस्कार, अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर हाल समाचारक संग हम छी गुंजन श्री। असल में विपक्षी दल सभक एकता मीटिंग से पहिने अर्थात 14 जून के तेजस्वी यादव आशंका व्यक्त केने छलाह जे हुनक नाम सेहो चार्जशीट में जोड़ल जा सकैत अछि आ से हुनक ई शंका सच साबित होइत देखा रहल अछि। विशेष न्यायालय में दायर कयल गेल चार्जशीट में तत्कालीन रेल मंत्री लालू प्रसाद यादव, पूर्व मुख्यमंत्री राबड़ी देवी आ उप मुख्यमंत्री तेजस्वी यादव सहित 17 गोटे के अभियुक्त बनाओल गेल अछि, जाहिमे रेलवे के किछु पूर्व अधिकारी लोकनिक नाम सेहो अछि। जनतब दी जे 100 पन्ना से बेसी के चार्जशीट में केंद्रीय जांच एजेंसी पूरा घोटाला में 3 दर्जन से बेसी लोग के रेलवे के विभिन्न जोन में ग्रुप डी में नौकरी देबाक नाम पर जमीन जायदाद लिखेबाक बात कहलक अछि। सीबीआई दिस से एहि मामला में 18 मई 2022 के दायर पहिल चार्जशीट में तत्कालीन रेल मंत्री लालू प्रसाद यादव, राबड़ी देवी आ हुनक दुनू बेटी सहित अन्य 16 गोटे के नामजद अभियुक्त बनाओल गेल अछि। ओतहि दोसर चार्जशीट में तेजस्वी यादव के सेहो दोषी मानैत अभियुक्त बनाओल गेल अछि। अपने लोकनि के नीक से बुझल अछि जे एहि मामला के लऽ कऽ लालू प्रसाद यादव आ हुनक परिवारक बिहार सहित अन्य शहर सभक ठेकाना पर सीबीआई के छापा सेहो भऽ चुकल अछि। से जो दोसर चार्जशीट में बनाओल गेल 17 गोट अभियुक्तक नाम सब पर नजर दी तऽ एहि लिस्ट में लालू प्रसाद यादव, राबड़ी देवी, तेजस्वी प्रसाद यादव, पश्चिम मध्य रेलवे के तत्कालीन जीएम महीप कपूर, पश्चिम मध्य रेलवे के पूर्व सीपीओ मनोज पांडे, पश्चिम मध्य रेलवे के पूर्व CPO doctor P L Banker, Dilchand Kumar, Gyanchandra Rai, Hazari Ram, Messrs A K Infosystem private limited, Mahesh Singh, Mohammad Danish Ansari, Shatrughan Rai, Vishwakarma Rai, Ashok Kumar Yadav, Ramvriksh Yadav आ राजनाथ सिंहक नाम शामिल अछि। एहिठाम अहाँके इहो बुझब जरूरी अछि जे सीबीआई आरोप लगौलक अछि जे 2004 से 2009 के बीच यूपीए सरकार में लालू यादव के रेल मंत्री रहबाक क्रम में बिना कोनो विज्ञापन आ सार्वजनिक सूचना नियम आ प्रक्रिया सभक उल्लंघन कऽ अपन पसंदक लोक सबके रेलवे में नियुक्त कयल गेल छल। एजेंसी के मुताबिक रेलवे में नौकरी के बदला में अभ्यर्थी लोकनि प्रत्यक्ष वा परोक्ष रूप से लालू परिवारक सदस्य लोकनि के बाजार भाव से बहुत कम दर पर जमीन बेचने छलाह। से आरोप छै जे ई बेचल गेल जमीन सब राबड़ी देवी आ मीसा भारती के नाम पर सेहो लेल गेल छै। सबसँ रोचक गप ई छै जे रेलवे में भर्ती के लेल कोनो विज्ञापन वा कोनो सार्वजनिक नोटिस जारी नहि कयल गेल छल, मुदा तैयो जे पटना के निवासी छलाह उनका मुंबई, जबलपुर, कोलकाता, जयपुर आ हाजीपुर में स्थित अलग अलग जोनल रेलवे में सब्सटीट्यूटक रूप में नियुक्त कयल गेल छल। सीबीआई के मुताबिक एहि मामला में पटना में 1,05,292 फीट जमीन लालू परिवारक सदस्य सब बेचनिहार के नगद भुगतान का हासिल केने छलाह। अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर, कैमरा के पाछा से सहयोग कर रहल छथि विशाल, हम छी गुंजन श्री। देश दुनिया के हाल समाचार सब अपडेट रहबाक लेल चैनल के अवश्य सब्सक्राइब करी। पूरा वीडियो देखबाक लेल धन्यवाद। नमस्कार।